रे रे भाई हैं? हे हमर घर वाली हो जे माछ खाइ के ओकरा मन करी लाइन दही ना। माछ खाए के मन करे है तो हम कतऽ से लाबि दियै? लाबि दह ना। के तऽ केना बजै छ र? हमरा देखै छी सबटा पकड़ाइया आँय, हमरा घरवाली के निराश नहि कर जे कहि दै छियै। रो तोरे के तऽ तोरा सट्टा नहीं पकड़ाई है तऽ हमरा काम पकड़ाई से हम काम करने छियै। हमरा लग ढौआ है से हम लाबि दिअ। केना हो पैसा? परसू तऽ खेनी रहा सुटीपुर वाली। आब मन भऽ गेलै किया नहि गेलियै पेट में अखन न रही ढुकल की कथी रही ढुकल। 36 रंग के मन करे 36 रंग के सामान का काने बहू के लाबि देती। हैं? नहीं दही न बात बुझ न, बल्कि हम सटा में से आबू न तऽ दऽ देबो 500 के बदला 1000 रुपया दऽ देबो। हम नहीं ली छी तोर सट्टा के ढौआ। जा सुखटीपुर वाले कहिया गए जे सट्टा होतो ना तऽ मछली लाबि देबो, अखनी सट्टा तत्ता नहीं होई। जा जदैया गे हम न जबे ओकरा लग एहन हाथ है सीमेंटी जी का जे एके हाथ में हमरा हगा देत। तऽ हगा देत तऽ उहे खा लिया। जा ना बेकार ने केला हमरा दिमाग खाइ जा तू सब। जा ना प्लीज my है ब्रदर है आनि दही ना, आनि दही ना। आ देख हमरा ला फेरो प्लीज पलाज नहीं कर बुझला ने। खाइ के बड़ सकत जा ना लाबि हमरे से। अरे नहीं माछ तऽ माछ के पोछियो आनि दही ना। हाँ माछ के अथी लाबि दै छी हम। हमर घरवाली कह दे तऽ हम ला देबै, लेकिन तोहर घरवाली कहता तऽ बिल्कुल नहीं लाबे वाला छी हम। हमर घरवाली तोरा कथी कह देलको र? कोई कैला हम कोनो जरूर नहीं, हमरा कतौ नहीं ओकरा से हमरा कोनो नहीं है, सुखल के तुखल के से कोनो लेना देना नहीं है। तऽ जाइ छी हम देखे हे रे रे लाइबे दी सुखटीपुर वाली सामान तमान ओरियाइ ने है जे बुझ जो। तोरा नहीं खबर आ करगर से तैर के आ झोर बनाबै आ तेल कनि कनि बेसी के मिरचाइ देबै। नहीं कहते हमर घरवाला तऽ की मछली हम बनैली। जा कथी करै छी गाय? ये मछली लग नहीं एली है। गै रूपचन माँ के कहलियै माछ लाब, रूपचन माँ तऽ सुनबे न करै है। आइए ओकरा के लगेले कहे लगी सट्टा पर बट्टा लगबे गेली है, अहाँ अपने दर के लईती। देखो कि हमरा लग पाई है जे आनि दियौ हम मछली। आइए कहलिए माछ हम लऽ के अयबे करब, ओहि दुआरे सब देखी लहसुन टमाटर प्याज सब काटि के हम रेडी कयने छी। आब कथी करी एकरा हम आइ? कथी करबे? आलू दंग में धऽ दही ग। मोन तऽ करे हंसा लगे मुँह मुड़िए छपक देती हम। ओए, सौतीन के बेटी तऽ हमरा कथी कहै छै गै? आँय, घमंडी जी का बजै उचार। हम अपने सट्टा में साहेब तऽ दिन राति अपन ठुसे। कमैले है सट्टा में तऽ घोट गेले दारूबाज में। तोरा माछ खियबते खियबते भैंस राजी बाबा सिर उखड़ा देबू तऽ देख। चुप कर फुस्टा, उठे नूर ले ऐसे पक ऐसे। ले आलू दंग बना। आलू दम ओहो नहीं बनाबू हम। सोचल सपना सब हमर चूर कऽ देलक। कहलियै एते सब आबि के मछली तरि तरि के हम बनायब आ खायब। कोरही बानै तन। अरे एते माछ केना उठा के लऽ एले? गे हमरे माछ नहीं है रूपचौनो भैया के माछ ये में आधा। तू कैला ओकर माछ में द द भी ना आधा। गे देखी ओकरा घर में जे एगो सुखटीपुर वाली जे हो हाँ। से सार बेटी कहाँ दिन पूरा डकर जाए तरिते काल में। तो रूपचंद भैया कहल की है भाई रे तो अपने घरे बना दी है आ हमरा दुनू प्राणी के खिया दी है। अरे ओकर बहू एते सुकुमार है जकरा हाथ गोर में चलै छै, हम बूढ़ भऽ के बनाब। दू बुढ़िया तू नहीं बुझबे, जब ओकरा घरे बन जैते तोरा पत्नियों में नहीं सटा देता। अब पूरा खा लेते डमरू आ डमरू के बाप। आय, ले ठीक है हमरे हराम कर तू सब ले धोइ छी। तू बुढ़िया तो छोड़ू बात सब आदि गई गई गई। हाँ। एकटा बात बिसरे गेलुआ जो तो जो तो रूपचंद भैया के कह दी वो अब अथी ओकर कन्या कुछ कहूं बना लेते। हाँ। जे कई माछ लेने अइले, जो दौड़ के जो दौड़ के हमरे घरे खइया। हाँ, जो ना दौड़ के। त ले जाइ छी। जो चिकन से धोइए तीत उत नहीं रहा है। हाँ, आ जो सुट्टी पुरवानी के निकाल दी रूपचंद भैया के मात्र की। हाँ, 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 भने कह देना ना बिसरा के ओकरे कह दीतिए। आराम से कह आई गए सुन लेती कहूँ ना, बाद में रूपचंद भैया हमरे कहत बात मछली जल की रानी है जीवन उसका पानी है हाथ लगाओ डर जाएगी बाहर निकालो मर जाएगी। हे रूपचंद के कन्या, रूपचंद के कन्या। हाँ काकी। हे आई हमरे घर खाना बने छो। अहाँ घर कुछ है से? हम मछली भात है। कथी के उपलक्ष्य में मछली भात खिबै छियै? कथू के हफलस में ना है। तोहर घर वाला पैसा हमरा बेटा के देलके से ले 200 रुपया तू अपने में शामिल क के बना दिया है। माछ? हाँ। ये तब भेले हम अहाँ फ्री में केना हमरा खिबै छी? पुरवाली कतऽ? नहीं घर। सुखटीपुर वाली के नहीं कहियो। अच्छा नहीं कहबै, ओकर साई कमाई तऽ नहीं लेती माछ भने ओहि घरे बनबा देलकै, अपना घरे बनैती तऽ एको पीस हम नहीं खाइ सकती। हाँ, हाँ, ओहे सब खा लै छौ कहाँ। ओते जाउ हम आबि तऽ रातिमे बनेबै ने। हाँ, यार तुरंते। अच्छा हम आबि। हाँ, चल आ दुनू व्यक्ति। अच्छा चलि एबै। ठीक है, ला। ना, हमर हम नहीं खाए। देखी त हमर घरवला एगो कह गेला माछ आनि दऽ ने तऽ नहि आनि देलक। कते चलाकी रूपचनमा, अपना घरमे माछ नहि लाबि कऽ पड़ोसनी घरमे माछ आनि के खाइए बोलू, सुक्तिपुर वाली खा लेतै। एगो हमर बजर खसुआ है, मछली रहिए घरमे तऽ हमर भाय कतऽ, हमर भावो कतऽ हब, खोजने फिरत रहिए खाय पिए लागी। एगो हमरा जब पुछबो नहि करै हब। ठीक है, आबऽ दै छी मर्दाबाके तब हम ओकरा देखबै छी। बौआ कह देलियो। कह देलिए? हाँ। अल्ले बना बना जल्दी। हाँ, ले। तखनी से हम धोइते छियै। खराब जे होतो आ कहतू जे कहतू रूपचंद माँ के बहू, हम बर्दाश्त नहीं करब। ए तोरा बुते खराब बनले गए। हाँ से साथ से तौरी चाट चाट के खते तू बनो ना। ले ले ले। आ सुन गई ओकर भौजी त नहीं जानल किया? नहीं नहीं कोई नहीं छलैया। हाँ तो से है ना झगड़ा लाग जाओ। नहीं झगड़ा लगतै। अपना भैया भौजी के पतो नहीं चल दे माछ रे केना तरला तराइते है नहीं कम की है से आ कहलियो कथी कथी तरल में होत पुगतू कि नहीं? देबै तरल में केना पुगतो? तोर घर वाली खेते, तू खेबो, हमहू खेबे, मायो खेते नहीं? ए नहीं पुगता है। तब रस कनी कहली ने माय के नीक से बनेता। बड़ी निमन से बनबी हो। आ हमरा घर वाली के कह गेल छलिए? कह देलको, हमर माये गेल छलो कह। हमर भैया बुझी तो जानला कोन ने? नहीं जानल किया त। जानू नहीं चाहिए तो सार गुआ गिंजन कर देते। केना गुआ गिंजन कर देते? हम कभी हम अपना तरफ से पार्टी दे लिया। चावल पाई। आ सुन तोरा कथी छै? चल चल। अपने से लाइक भीड़ देबी त कर दूं त तोर माय एगो में से खिसिया आधा लगतौ। एगो में से आधा आधा दुनू भाई खा ले छी। सुखीपुर वाली गा, सुखीपुर वाली बोल लाओ ला ना देना खाइला हम जाए। हाँ कीर्तन में जाए के कीर्तन मंडली में। ये तो जान है कीर्तन में जाके हम तो कैला एना बजै छै गाय अगरा के? नहीं बनेलिए हम तरकारी सरकारी। कैला? ओह नहीं आइए। अहाँ भाई के जे कह गेल बोले मछली आनि दे आनि दे। हाँ तऽ नहीं आनि देलक। अगर नहीं आनि देलकै तऽ कथी करियै हम? कानू रे कोढ़ी बा तू की बुझबी? ऊ हाँ। रूपचनमा अपना घरे मछली नहीं आनि कऽ ओ अर्जुन मा ह तकरा घरे मछली आनि कऽ आ तैर भगैर के बनबबै हो आ ओकरे घरे गेलो दुनू प्राणी खाय। अगर कथी बजै छै सुखीपुर वाली गाय? कथी बजै छै? तोरा बात पर हमरा विश्वासो नहीं लगैया। नहीं विश्वास होय हमरा बात पर? जे नहीं होइया तो जाके देखी ना कनिका अर्जुन मा घरे भाई आ तोर भाव हो मछली के पीस तोरी करी तोरी जाके देखी ना। जे हम तो नहीं जाने चलिए जे हमर भाई हन कठोर होते हैं। कहीं हम कते खाइए लीजिए जे अपना घर नहीं लाब के दोसर घरे बनबै है। से तू बुझी ना हल्ला काका जे खीबै छलिए घर में मछली के कुटिया मांस मछली रहने छलै त अखनी पत्ता जे काटि देलकौ मुँह तऽ सुठुआ गेलो ने। आगे हमरा पता काटि देतै। आइ हम नहीं जेबै कीर्तन में लेकिन 75 कऽ देबै। याद राख आ बुझ समझ दै दिया केहन होइ है। देबो करबै ने तऽ पपनी में नहि सटे देतौ। हम तऽ बुझै छियै ओकर बानी रूपचनमा के रूपचना बहू के। कनिया देखो ना मछली तऽ भऽ गेल तरा गेल आ झोर कते देबो से तू अपने देख लऽ ना। नहीं नहीं my अहाँ अपने से दियौ ना एते नीमन बनबै छी अहीं ओहिमे हम कथी जाउ। बेस्ट बेस्ट रहे उ बता है भौजी वाला छिपा में ऊपर से एक पुआ मिर्चाई अलगे धऽ दिया ही। हाँ करू नहीं। हम खाइ छी हाँ, जवाब रहे। मोटा चुइत रहे है खाना नहीं छोड़ित रहे। ए तऽ खाउ नहीं तऽ अहाँ सबके नहीं पचै हमरा पचि जाय। धर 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 धरै छियौ धरै। देख हम कैला हेतै लेने छियौ तोरा जेहन मन करू तेहन काटी कही 1 मिनट में काटी तोरा तैयार कर के देतौ। हाँ तो खाइब नहीं अपना घरे रहती तो हम थोड़े कोनो बात घरे नहीं जाकर हाँ ना धरै छियौ। नहीं ढकरबै नहीं बुझतै क्या बुझतै खैली भैया नहीं देखै छी घिन पर लगतौ तै दुआरे कहै छियौ। हाँ खाय बा के आ तू कतऽ गेल छी तऽ कभी घूमने छली। हाँ कभी कोटा गेल छलै काकी। बना बना देखी माछ रस में माछ में देरी नहीं लगती अब। भऽ गेल है। आ केकरो में पीस कम नहीं दिया ही भैया जते खेती ओते दही भाई जते जमाई। खेती ओते दही। गई माछ जी का पहले एकरे सब गैया खाय गैया। ठीक है। ओ ये माछ खाइला बैठल है हैं कैला हम चुप रह हैं केहन छै? देखी देखी अर्जुन देखी कहलकै जे हमरा सबके शौक नहीं है माछ खाइ के। दू भाई यही ला खा छी ओहि ला नहीं छी जे ओते भकरै छा। चलि एला तऽ खा ले चल खा छी। चल आगे रे के निदारा तू बेल दूसरा घर माछ बना के खाइ छै गे भगवान। हमरा शौक नहीं, हमरा घर वाली के शौक ले नहीं। बाबा रे कैला कनै छै। आगे माये कहले हमरा भूख रही के खा लत नहीं एलिए त गया हम जानलियै सदर भाई हमरा माछ किनका घर में देतै गे माये। रे बौआ रे, तोहू एक पीस खा लिए, चल। नहीं खैबे हम, ओहि माछ में 4 गोरा साग बा देबौ। तोहर घर वाली सुखल की 2-2 किलो खाई, हमरा ढुआ नहीं छल त हम आधा आधी किलो ले लिए नहीं रावण हाँ, हो, आधा सही बात। अर्जुन दल के आधा हम दे देखा लिए। घरे बनैते त कथी होइत, हम सब बहुते खा लितिया। त कथी त हिनकर बहुत 10-10 टा के पीस खाई त 10 बारह गो खाई त की भेल। देखियो देखी के काकी 10-12 गो पीस कम भेलै आँय बड भेलै कि पेट कम जरल कम लगतै। खाई दे गई ओकरा आदत लागि गेलै खाइ के, 15-20 गो का खाइ है, भले तोरा बुझाइ ओतबे मोट नहीं नहीं लगै देह में यौन। त कहले खाई 15-15 गो के पीस। ए कनिया एना कैला बजै छै, हम जे लबै चलियो माछ माउस त हल्ला क क कह चले आब कनिया खाइ आब रूपचन को आँय आ के आर निदा राधा भेलै। आहा। ओ त तू खा लेना। हम नहीं खैबे, ओहन असोरिया सन घरवाली के छोड़ि के या रहू हम नहीं खैबे, जाइ छी हम ई नदिया। एगो 2 गो पीस आ बो खाते 12 गो पीस त कत से होतै। ई 10 गो पीस त बच जेतै ने, भाईजी खा लेते 2टा त नहीं होतै। ए वो बात सब छोड़ू, छोड़ दो खाला। ई बात हमरा ये था चले कि सार अपना नेपालो में असोरिया रहे है। ये अहाँ के नहीं था सुक्तिपुर वाली असोरिया रही से नहीं था चल हमरा दूर कथी मिला छै, चल खो अपना से। चल खा खाना चल। भने घौना करते 4 गो घौना। सब के तोरा के जना दही। आ बड गम के ला जल्दी ला पता अब अब।